कोन गलती छै भगवान एकटा धिया पुता दऽ देतियै तऽ एते सुनऽ पड़ितै धोचिया सब हमर दाइ दियाद सब अपना धिया पुता भऽ गेलै तऽ कहै छी डर बनै छी हमरा एकटा भगवान नहि देलकै तऽ हमरा सब दिन राति उलहन दैत रहै छै मुँह हाथ देखियै तऽ चमकबैत रहै छै की भेलै भौजी आँय किछु नहि। केला उदास छै भौजी दोसरे कहला से की हेतै अपना जानते तऽ हम सब जगह देखा सुना के लिए सब किछु करबे करै छी भैयो से जतबा पार लगैया तते करबे करैया बुझिए भगवान के कृपा छै जे अबै के रहतै ने हेबे हेतै खाली भगवान पर अहाँ धीरज रखू बुझलियै भगवान पर भरोसा अहाँ करियौ दिक्कत है जेना भौजी काने की भेल अहाँके भेल की अहाँ तऽ चौक चढ़ा करै छी अहाँ की बुझबै घर में तऽ हम रहै कहबै छी तब ने बाड़ी बुझबै। झाड़ी में तऽ हम जाइ छी मम्मी सबके ठोला तऽ हम सुनै छी अहाँ तऽ चौक चौराहा पर जाइ छी तऽ सब रंग के लोग लग जाइ छी तसबाई करै छी कहै कथी है लोग चाय फूक के चलि अबै छी लेकिन धोचिया सब हमरा बाजिन बाजिन कहैत रहैया तऽ हम नहि जनै छी हमरा पुछू अरे हमरा घर परिवार के मैटर सब दिना सबेर सबेर के टाइम में उठि कऽ एके गो बात सुनऽ पड़े हमरा आ सब दिना एतबे बात सुनऽ पड़े कि यानी ई प्रॉब्लम है ओ प्रॉब्लम है आब की करिए हम हमरा परिवार के मतलब बच्चा लए ओहनो सुनऽ पड़े है की बात मतलब आब दिमाग हम की लगाउ कि कोन केनहर यहाँ जाउ की बात है भैया बड़ी दुखी बुझाइ छौ भन भनाइ छौ कथी भन भनाइ छौ की कहिए भाईजी एगो एना समस्या भऽ गेलै कि मतलब हमर परिवार है ने हाँ ओकरा मतलब धिया पुता लए लेडीज वाला बात नहि है तऽ बाते बातमे कुछो कुछो कहि देला सुबह शाम सब दिना सवेरा भोर बुझे नहि है आब कनैत रहल टेंशन में कथी भेल धिया धिया पुता नहि होय मतलब अच्छा तोरा धिया पुता नहि होइ छौ से बात हौ ओहि बेंगा टोल पर एगो बाबा रहै छै बड़का प्रतापी बाबा है बुझल हाँ बहुते आदमी गेलै ओकरा लग तऽ बहुते आदमी के धिया पुता भेलै ग बेली वाली कतऽ चलि गेलै बेली वाली हे एगो हम छलियै बैसल रहे दूरा पर एक आदमी हमरा बतौलक एड्रेस कि रेंगा टोल पर एगो बाबा है एक आदमी हमरा एगो भाईजी छलै जाने पहचान के बतौलक से एगो बाबा बढ़िया है तऽ अभी तैयार हो अभी जल्दी चलू की करबै ओतऽ जाके चल के देखा दे छै ने अपन मन के तऽ भड़ास कम से कम हटा लेब ने जे तकलीफ एते होइ छै जगह देखा सुना के लिए हुआ कहूँ ओकर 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 महिमा हेतै कहूँ शूट कऽ जाइ बात ओकर तऽ भऽ सकै तऽ काम भऽ जेतै अपन तऽ तैयार हुआ जल्दी चलू तैयार की होई कोनो तऽ चलू फोटो नहि खिंचाबै जाइ छी नहि सिनेमा ठीक ठीक देखऽ ठीक नहि चल चलू अहाँ चलू क्लीम क्लीम फट स्वाहा ओम त्लीम क्लीम फट स्वाहा गोर लगै छी। गोर लगै छै बाबा ओम त्लीम क्लीम फट बाबा गोर लगै छी गोर लगै छै बाबा खुश रह खुश रह की समस्या है तोरा सबके कनि एना छै मतलब हल्का समस्या ई है कि बाल बच्चा वाला बात है के नहीं हो रहल है की करै छी बाबा अहाँ एक बेर अपने आशीर्वाद दियौ अगर अहाँके महिमा हेतै कृपा भऽ सकै भगवान एक नजर देख दे हमरा सबके महिमा बाबू हमर नहीं छ बुझल महिमा तऽ एके बार हमर छौ बाबा 8 परमेश्वर साल के। बियाह के भऽ गेलै आ 8 लोग साल हमरा शादी के भऽ गेलै लोग हमरा बाजिन बाजिन कहैत रहै बाझिन कहता है अब कौन कहता है कि बच्चा नहीं होगा होगा यदि परमेश्वर का कृपा रहे और आशीर्वाद रहेगा तो अवश्य बच्चा होगा बालक बाबा किछु एहन करू जे हमरा धिया पुता भऽ जाय बाजी सुनऽ के मुक्ति मिले तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा, ओम तिलिम क्लीम फट स्वाहा। बाबा हौ सेवक हौ बाबू हौ तू जाने ला चाहे छ कि एकरा की भऽ रहल छै आ किया बाल बच्चा हाँ, बता संतान दो। प्राप्ति नहीं भऽ रहल छ बता देना बाबा हौ सेवक तोरा घर के चारि घर हटि के एगो एहन आदमी छ व्यक्ति जे एकर कोखि पर ओ जे है एहन चीज बैठा देल है जैसे एकरा संतान प्राप्ति नहीं भऽ रहल छ मगर ओकर निवारण हम ढूंढ लेलियै एकरा संतान प्राप्ति हेतऽ और निश्चिंत हेतऽ बाद तू की हमरा कुल देवता के तू दक्षिणा में बाबा अहाँ चढ़ेबह जे कहबै से हम चढ़ाबै लए तैयार छी हम दुनू प्राणी खाली धिया पुता भऽ जाय तऽ लऽ तोरा हम अपन कुल देवता के नाम से हम तोरा जड़ी दै छियह और उ जे तोरा कोखि पर जे बैठा देने है ओकरा आ ओकरा बान्हि देने है ई जड़ी से ओकर खुला भऽ जेतै रास्ता तोरा संतान प्राप्ति हेतऽ ओम क्लीम क्लीम भट स्वाहा ओम क्लीम क्लीम भट स्वाहा जय कालनी कपालनी भद्र काली जोन की अलग लकीर होके गया फकीर। ओम क्लीम क्लीम फट स्वाहा, ओम क्लीम क्लीम फट स्वाहा। लगा कर आचरा में बांध के आराम से रखिए और साँझ में धूप अगरबत्ती देखा के गंगा जल से अभिषेक क के ओकरा कुल देवी के नाम से ग्रहण कर लिह। तोरा ठीक 6 महीना बाद पता चल जात कि तोरा गर्भ में नन्हा मुन्ना से संतान तोरा गोद में हरा भरा खेलता। कनी बाबा दुनू आदमी खबै कि असगर? नहीं, तोरा ई खाए पड़ता। ठीक, आरो कुछ करऽ पड़तै? जा, हमर आशीर्वाद है, हमर कुल देवता के आशीर्वाद है। चल जा। ठीक है बाबा। लगै छी बाबा। खुश रह, जा। ओम क्लीम क्लीम भट स्वाहा।